केहन भसन्नर जकाँ बैसल है। मैडम तो ट्यूशन पढ़ाबे तऽ कथी कहतौ, केहन विद्यार्थी है, केहन मतार है, केसो उसो नहीं बांध दे है, बनियो नहीं कह दे है, भसन्नर तू जकाँ। तऽ सब दिन खाली केसे बांधैत रहै छी। तऽ कथी तोहर मुँह बान्हू? केस नहीं बान्हू तऽ अपना एते बड़का भऽ गेल, एते चार सन आ अपना नहीं कुछो कऽ सकै छी, खानो तोरा मुँहे में खियाबऽ पड़े हो। तऽ कऽ के देबी तू ही खा ले तब ने खेबै। तऽ दे अरे मुँह लगेबे मैडम ये सिखै ने। हाँ, एकटा बात कहि दै छी, सुन। बात। ढौआ बड़ लगे है मैडम के ट्यूशन के, बुझली ही फीस। हाँ। तऽ बढ़िया से पढ़, बड़का होबी, नाम रोशन करबी, पढ़ लिख के बढ़िया करबी तब नहीं तऽ, बुझली? माय गे। आँय? तोहर नाम रोशन करबा। अरे तोहर नाम तऽ फूलो देवी हो। बेसी बात बनबै छै, बात बनबै छै। है बउओ के नाम रोशन करिए। तोहर नाम केना करबा? आइए एकरा कैला ना तैयारी करै छियै? माय गे, आइ से ट्यूशन धरै नै छियै ने तऽ मैडम एतै ने पढ़ाबा, ताहि दुआरे कहली भसनर जे मैडम होतै? हम्म। रे बेटा। आँय? ठीक हो, बढ़िया सब पढ़। मुँह कान पोछ ले। के? किताब के बढ़िया से रख। सुनू ना। आँय? अहाँ जाओ आ मैडम के लागी चाय ताय बना के बढ़िया से से हम ओकरा सेवा बनेबे शुश्रूषा करबै, ना- करियो। ना सोचू हमर बेटा सबके। पढ़तै, ठीक है? हमर बेटा पढ़ के एकदम से हिर्रा हो जेतै। के हिर्रा। बड़का आदमी बनतै, मैडम बढ़िया से पढ़ा देतै। देखी मैडम आबि गेलो, देखी मैडम एलै। प्रणाम मैडम। प्रणाम। गुड प्रणाम। Morning madam. Good morning. Good morning madam. Good morning, good morning. केना है हाल चाल? ठीक है। ठीक है। अथी ला दो ना पैसा। ले। बैठ बैठ, बस ना, बस ना। करू बा। ए, ब्लैंकेट में हटो, हटो। हाँ। ओते धड़फड़ाइ छी कि अस्थिर रहू ना। अस्थिर छी, अहाँके देखे के अस्थिर भऽ गेली। तू पढ़ि रहल छी, ले ले पढ़ पढ़। या मैडम, एकरा कनी नीक से समझा दो कि कनी मंद बुद्धि है। हे हाँ, मैडम, चाय बनेनी। आ तो गप में न लगो। चाय बनेनी अब छी। हेते, हम पढ़ा देबै, ओहि सबके लागि अथी नहि लिअ, टेंशन नहि लिअ। हे, एक गो दुलरुआ है। एके गो दुलरुआ तऽ पढ़ा लिखा के डॉक्टर इंजीनियर बनाउ, एके गो है तऽ। इंजीनियर तऽ इंजीनियर मैडम। हाँ। एगो बात कहू तऽ। कथी? अरे एते नीक ड्रेस में अहाँ कैला नहि साड़ी में अबै छी कि साड़ी में एकदम राजकुमारी लागल? साड़ी में केना आबू? ओ तऽ शादीशुदा औरत लगबै है ना। शादी नहि भेल है? नहि नहि, शादी नहि भेल है। ए देखी पगला लडुआ के, हम सोचै छलियै जे एकरा दूगो धिया पुता है। नहीं नहीं, धिया धिया पुता कहाँ है? शादी होते तब ने धिया पुता होते। ए अहाँ सुनू ना ता। हाँ, कहू ना। शादी करे के कहिया इरादा है? हाँ, हैं? तू जा रे घर में। नहीं नहीं, तो पढ़ ना। कोना के बाजै छै? अस्थिर से बाजू। देखी। एक दुई आबै है? हाँ। कहू तऽ, एक दुई पढ़ू तऽ। एक हमरा कल के तोरा नहीं अहाँ कहू। अहाँ स्थिर रहू ना। 1 2 3 4 6। अहाँ स्थिर रहू ना, अहाँ कथी लए पढ़ै छियै? आइ हो, 4 पर 6 होते ने। नहीं, हम चाहे छियै मैडम अहिना बजैत रही। मैडम के कोयली सन के आवाज हमरा बड़े नीक लगैया रे। स्कूल में हमर सबके नाम एना लिखतै सुनू तऽ, मैडम। हम जे अहाँके बेटाके पढ़बै लए आयल छी, अहाँ जे ओकरा डिस्टर्ब करबै तऽ केना हेतै? डिस्टर्ब नहीं रे, बाप छियै, बाप को तू डिस्टर्ब केलकै, बेटा डिस्टर्ब होइया। मैडम, मैडम, चाय लिअ, चाय। चाय ले होते, धन्यवाद, पी लै छी। अहाँ कथी करै छियै? कथी करै छियै? देखलियै या? कथी देखलियै? पढ़ै ओ बच्चा पढ़ै तऽ अहाँ केला ओतऽ डिस्टर्ब करै छी? डिस्टर्ब नहीं मैडम, जे ढौआ लेने है तो ओहिमे तऽ बेटा के लागी लेने है ना। हाँ। आ ओहिमे हमहूँ पढ़ि लै छी। गे माय गे, ओ तऽ पैसा पूछि छै। डबल मजा। डबल नहि, तिरपल। आ बेटा के तऽ पढ़ाइए दै है, अहूँ सीख लेबै तऽ हमरो सिखा देबै ने। आ वो गीत बुझल है? कोन गीत? देह ई देहात के छै, कपड़ा सहरिया, दुनू मजा देबौ तोरा, सुन गे सवारिया। तू बात नहि बुझै छै। निर्लज्ज। दुनू मजा, बापो पड़ती, बेटियो पड़ती। ले ले, पढ़ ना, तू पढ़, पढ़ ना। एबीसीडी आबै छौ ना? हाँ। हाँ, पढ़ तऽ। ए से आओ रे, बी से बोलाओ रे। हे, चुप रह। के मैडम, डी से। एबीसीडी पढ़ै ले कहलियौ ये तऽ। एबीसीडी मैडम के साथ तो मजाक करबी? ई तऽ माय बात समान नहीं। होता। नहीं, डी हाँ। से ले कल के ए से आओ रे, ए वाला। ना। हाँ, एबीसीडी पढ़ू, जेना ए से एप्पल होइ छै ना, तेना के। माने एप्पल से कहे ना सियाओ। ए सियाओ। सियाओ, बी हमरा बॉल। सन, हमरा सन घुरि के पढ़ू, हमरा। सी बिलाइ, डी कुत्ता, ई हाथी। ओना के नहीं कहे है, एना के पढ़ू। A for apple. A for apple. B for ball. B for ball. अहाँ कथी लूते जोनिया मुस्कान दए के पढ़ै छियै ई? अहाँ के बोली सुना के लागी। है, अहाँ चुप रहू, हम एकरा पढ़बै छी। C for cat. C for cat. D for dog. Dog. D for dog. E madam एकटा बात कहू तऽ कथी? डी फोर का मतलब डी के फोर में तब डॉग डॉग निकलता है। हे भगवान, फोड़बै कथी लोकरा? पढ़ै छै ओना करके डी फोर डॉग। मतलब डी माने डॉग ना? हाँ। गधवा कही के हजार बाजी कहियो मैडम माय समान होय है, my होय ओकरा से मजाक करतै। माय समान? हाँ। एकर मतलब ई हमर my है। छोटकी हाय। छोटकी my. ई- my. My कथी लगत मैडम होए? अरे धिया पुता है ओहिना बुझे है, देखै छियै केना गिरहा गेलै। My आरो पढ़ाबू अगाड़ी। अंग्रेजी मैम कहू, मैम। मैम। मैम मतलब माँ। ए, ए, कुछ अहाँ कनी साइडे रहू, तऽ ओने गुरु घुसै। माँ तऽ भेबे केली ना। हाँ हाँ, ई फॉर एलिफेंट। ई सुनू ना मैडम, हाँ। ई केस कोन माने होय है से कहि दियौ ना। अखनी पढ़ाइते छियै, नहि, बुझलियै ओ ना? गीत- ओ गीत याद आबि गेल। एच फॉर हेयर होइ छै। हाँ। तऽ जेबै एच ल तबे हेतै। ए रे चला, ई गीत सीख लिए मैडम से। कोन? बिखरे जुल्फों को सजाने को इजाजत दे अहाँ दो। अस्थिर हैं? अस्थिर रहू ना, हम पढ़बै छियै। हाँ। या फॉर फिश। या फॉर फिश। अरे, जी फॉर कहियो कहियो ना सिखबै छियै। जी फॉर गाउन। जी जी फॉर गॉड। हमरा तऽ किछो नहि, अहाँ कनि ओना जाके रहियौ ना। जान घर में काम करिया। मारबो कनगोज में हम दुनू गोटा बता तो ऐसा कहता हाँ? विद्यार्थी जका विद्यार्थी ना बैठी मैडम। हाँ ठीक, ओ ठीके से बैठल है, हम ओकरा पढ़ाबै छी ना, अहाँ ओहिसँ बेसी डिस्टर्ब कर रहल छी हमरा। मैडम अगाड़ी जाय दियौ। अगाड़ी आब अहाँ पढ़ि कऽ सुनाउ तऽ हमरा। जी तक पढ़ेलू ना? हाँ। ओतऽ ए बी सी डी से लए कऽ जी तक पढ़ू तऽ। मैडम ए। मैडम धिया पुता तऽ पढ़िते रहते, कनिका काल हमरो पढ़ा दुनू। देखियौ रे अहाँके देखलियै कि नहि तऽ हम तखने से हमरा भकचोकनी लागल है। मुँह देखै छियै रे दुतिया चान लगैया, आँखि देखै छियै बुझाइ छै कोन खदियामे डूबि गेल छी। सचमुच हमरा बारेमे अहाँ सोच बुझबै ने फूज उड़ि जाय। वैसे भी हम सुंदरे छी। 4 बीघा खेत है आगा के हमरे नाम से। ई ए, घर ई 4 बीघा अगुलका? हाँ। ए। आ घर नहीं बनबै छियै प्लास्टर कैला से, बुझलियै? कैला? चोरी विशेष होइ है ताहि दुआरे धन जमा करै छी ने। ए, एहि बॉडी पर जमाना रहै एगो जे चारि चारि गो लड़की पिछड़ि जाय। अखनियो? हाँ, बैठ ना बेटा। आबै छियै। जाओ जाओ, पेशाब कर के। जल्दी आओ, जल्दी। हाँ है। हाँ। चारि चारि गो लड़की पिछड़ि जाय, अरे हम राजा जकाँ चली आ पाछा पाछा कुत्ता जकाँ लड़की दौड़ी। छेबो कर लिया अहन समय ना। आब तऽ कनि अवस्था भऽ गेलै या अहूँके उम्र है कि हमरा अहाँके जोड़ी जबरदस्त मिले की। भात भऽ गेलै बा। गे माय। आय। मैडम के बाप कथी कहै छलै? कथी? बढ़िया सरदे सरदे बात कहै छलै। कथी? हाँ। के, तोर बाप? हाँ। कथी कहै छलो से? हम ओहन पढ़ै छलियै ने तऽ बाप जाके ओहन दोसरे रंग के बात सब करै छलौ, गंदा गंदा। गंदा गंदा? हाँ। कोन बात गंदा? कथी कहै छलै मैडम के? हाँ। अहाँके केस बड़ी ठीक है, हमरा पास 4 बीघा खेत है। ओकर बाप देखने है 4 बीघा खेत? आँखि में काजल केना लगबै छियै? चोरबा कहीं का। ओ तऽ हमरा पढ़े में डिस्टर्ब करै छलो बड़। हाँ। हाँ। चल तऽ ओकर जीवन एगो- डिस्टर्ब करै छै। ए, चल एगो तऽ। बात आरो। कथी? कथी कहलकै, बेटा रे, ई तोहर छोटकी मताई हेतौ। ये छोटकी मताई? हाँ। चल ना सर, जो तोहर मताई रहौ ना मरल, ओकरा जरा भेंट करबी। चल तऽ, चल तऽ धसा देबै साल। हमर अहाँके जोड़ी एक नंबर है। देखियौ, सांस में तेरी सांस मिली तो मुझे सांस आए, मुझे सांस आए, मुझे अरे टोनकी वाला रे, ससुरी यहन पिचबौ ना कि तोहर सासे गैप भ जतौ। अरे ओ बाबा। कथी करै छै रे लाबो रे? मैडम है कनिका। मरे मैडम है तऽ कथी छोटकी माता है? आय। अरे मैडम, मजा तोहर छोटकी, तोहर छोटकी माता, तोहर छोटकी माता है। मजा- तोहर मरल माता के बहिन हो, जरा गोर लागी, तोहर मौसी हो। मजाक कहीं ओना करके करलक, हम नहि बुझै हाय मैडम, अहूँ चुपचाप सुनै छियै, कह नहि सकै छी कुछ? मैडम, अहाँ- बेटा के बराबर छै के बाप के? मैडम, अहाँ अपन बेटा से पूछू, हम कते समझेलू या ओकरा। हाँ। हे गाय सुधुआ बहुते गाय के समझेलियै। कैला दोख उ तऽ गाय, तू तऽ कुत्ता छै ना झांझुर। मजाक कथी करे, ओते पिटाई खा लेलियै तब ओते नहि सुधरबै तऽ ओहिने चालि रहत ना। मैडम, मैडम अहाँ जाओ, हम बेटा के अहीं के घर में भेजब। जा दूसर के बेची दे, लेकिन ई छोड़बो के नहीं छोड़बो। एना सुनू ने मैडम, हमरा से तऽ कोना बचा लेलियै, एहन जो चालि रहत तऽ 17 टा कोठी में मुँह देत, सो बात है। मार के जाओ ना मैडम, हम ठीके छै, हम एकरा लऽ मैडम। कथी सुनतै? ककरो एहन नहि। चाल नहि राखू, घरवाली बड़ी सुंदर यऽ। ककरो ई, तुरंत मजाक करी। हाँ, अहाँ जाउ मैडम, हम एकरा है, तकड़ी से मारे छै, चोट लगे पूरा एकदम से की बताय रहो आय ओकर अहाँ के कलर मिले है ये तो हमर कलर नहीं मिले, हमर कलर नहीं मिले है। हाथ से मार तो हम कथी ला करे से बुझलाई? ले हाथ से हम मार। कथी लात से मार। मर्दनमी मारबो हम मुंह पर अखरे। बात सुन ना। कथी? ओकरा हम कैला एना छलियै पटियबैत? कैला? यदि पटिया लेबै न, हमर बोली मानते न, रहुओ नहि लेते मगनी अपना तीनू प्राणी के। ये तहन तऽ ठीक है, उ तऽ मैडम छलै आ पीपी के सर ला हम चल जाइ छी, हम लबड़ा ही फूसी वाला बात कऽ लै छी, ओकरो पैसा नहीं लगतै। हेरा। एना करू न, ओकरा तोरे बियाह कर। हे, वोहन बात केला बदी छै? तऽ हम केना ओहन बात करै छी हम? औ औ औ भाई गई। कहियो नहीं जिस कहबे आ बुझली हे दुआ कहीं का मार के। रे ले ना, हमहूँ जाइ छी अरुण मास्टर ला पीपी के, हो तऽ पैसो नहीं लागतौ, ले जाइ छी। गए गए आई दिन से नहीं कर पाओ गए। देखी ना, हम आबै छी। तेहन जगह मारलक आ गए। अगर सुन ना, हमरा जरे तू प्यार कर, तोरा जरे हम प्यार करबो, लेकिन मास्टर से प्यार नहीं कर।